मैथिली सृजन दरभंगाक बैनर मे द्वितीय माला झा मैथिली सृजन सम्मान अर्पण समारोह आयोजित कयल जेबाक सूचना भेटल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। भेटल जानकारी अनुसार 100 बर्ख मैथिली सृजन दरभंगा द्वारा देल जायवला माला झा मैथिली सृजन सम्मान बर्ख 2022 लेल मैथिली ख्यातिलब्ध साहित्यकार डॉक्टर कमल मोहन चुन्नू के हुनक नाट्यालोचनाक पोथी रंगमंच लेल देल गेलनि। से लेखक रमेश के आवास पर आयोजित एहि कार्यक्रम में सम्मान समारोहक अतिरिक्त एकल काव्य पाठ आ समीक्षा गोष्ठीक आयोजन सेहो कयल गेल, जाहि में वक्ता लोकनि डॉक्टर कमल मोहन चुन्नू कृति सब पर समीक्षा प्रस्तुत कयलनि। एहि संगोष्ठी में उपस्थित भेल छी जे कमल मोहन चुन्नू जी के पोथी रंगमंच के चयन कयल गेल माला झा सम्मान समारोह में, ओहिमे आइ वितरण कयल गेल। इनकर रचना के बारे में ओतेक बेसी हम नहि जनै छी, नाटक हमर विषयो नहि रहल अछि, लेकिन चूँकि हम बहुत पहिनेसँ करीब 25-30 बरखसँ 25 बरखसँ जे है से ई चेतना समिति भेला, ओहिसँ पहिनेसँ हम चेतना समितिमे अबै जाइ छलहुँ हेँ। ओहिठाम नाटकके एकटा प्रभाग बनबाक चाही, से नहि भेलै कहियो। जकरा पकड़ि लेलहुँ से संस्थाके, ओहिमे दूटा संस्था अरिपन आओर भंगिमा, दूटा संस्था भऽ गेलै अलग अलग, एकेटा छलैए दूटा भऽ गेलै। आब ओहिमे कईमे छलाह है से ओते हमरा ध्यान पर नहि अछि, लेकिन एक बेर एहन भेलै 2007 या एहिमे कि जे नाटकके के खेलायत से किछु पता नहि लगलै, किएक तऽ भंगिमा आओर ओ जे छलियै से एकरा छोड़ि देलकै कि भाइ नाटक खेलतै कि नहि खेलेतै। तऽ कनि हम जल्दीबाजीमे कहि दै छी, तऽ ओकर चयन भेलै जे 3टा ई नाटकके निर्देशन केने छलाह है 2000 आसपासमे, 3 या 4टा नाटकके निर्देशन केने छलाह है। भेलै कि जे चुन्नू जीके से नव छनि, हुनका अनुभव छनि, एकटा नाटक हुनकर लिखबाके या हुनकर नाटक जे छै से खेलायल जाय। तऽ नव घर उठे ओ नाटक जे छै से प्रस्तुति भेलै, जकर दर्शक हम छी। ओहिमे जखन ओकर रिहर्सल जनतब दी जे एहि कार्यक्रम में डॉक्टर सत्येंद्र कुमार झा रंगमंच पर निनाद विषय पर आलेख प्रस्तुत कयलनि, तऽ ओतहि दिलीप कुमार झा, श्याम भास्कर डॉक्टर चुन्नू पोथी रंगमंचक समीक्षा प्रस्तुत कयलनि। तहिना नाटक ऑब्जेक्शन मिलॉर्डक समीक्षा हरेंद्र कुमार झा, नव घर उठेक समीक्षा प्रियरंजन झा आ डॉक्टर योगानंद झा, चांगुरक समीक्षा सुमित गुंजन, निनादक समीक्षा ऋषि वशिष्ठ आ गजल संग्रह एकटा उठल हाहि के समीक्षा अमित मिश्र कयलनि। एकर अतिरिक्त एहि अवसर पर डॉक्टर कमल मोहन चुन्नू अपन आत्मकथ्य वाचन आ एकल काव्य गजल पाठ सेहो प्रस्तुत केने छलाह। दुख केर तानी भूख भरनी गुहल जीवन रंग ओढ़ना, दुख केर तानी भूख भरनी गुहल जीवन रंग ओढ़ना, संग ओढ़ी नापब गगन पृथ्वी ओढ़ी नापब गगन पृथ्वी, चुन मुनिक अभिसार सन हँसिते रही अहिना सदति। ओ राति रातिक थिर जगरना दुर्दिनक चिरटक टकी, ओ राति रातिक थिर जगरना दुर्दिनक चिरटक टकी, ओहि आँखि में दुनिया भरिक, ओहि आँखि में दुनिया भरिक सपनाक साँठब भार सन, ओहि आँखि में दुनिया भरिक। जनतब दी जे एहि कार्यक्रम में युवा कवि द्वय सुमित गुंजन आ प्रियरंजन झा डॉक्टर चुन्नूक कविता, गजल आ कथा पर गपशप केलनि तऽ ओतहि डॉक्टर चुन्नूक संग मैथिली नाट्य लेखन, तकर मंचन आ नाट्यालोचना पर ऋषि वशिष्ठ अंतरंग वार्ता केने छलाह। एहिसँ फराक कार्यक्रम में डॉक्टर कमल मोहन चुन्नूक भूमिका लेखन ओ संत साहित्य पर डॉक्टर निक्की प्रियदर्शनी अपन बात रखने छली। सब युग में ई रहलै, बिरले रहलै। जेना भीम बाबू सर अपना समय में बिरले छथिन, हुनका सब विधा पर पकड़ छै। रामदेव बाबू सर, हुनका सब विधा पर, मतलब एहन किछु लोक छै जिनका सब विधा पर हम कहि सकै छी जे एकदम हमरा सबके एखन कतहु किछु बात होइए तऽ कमल मोहन चुल्लू सर लग लोक पहुँचै छै जे एहि बात, एहि पर बात करऽके, नाटक पर बात करऽके हुनका लेल जाय, आलोचना पर बात करल जाइ छै हुनका लेल। ई जे एखन एकटा परिपाटी चलि रहल छै ताहि आधार पर हम कहै छी तऽ हमरा अवसर पर doctor Bhimnath Jha, doctor Keshkar Thakur, doctor Phoolchandra Jha Praveen, लेखक रमेश, माला झा, भवेश चंद्र मिश्र शिवांशुक अतिरिक्त दर्जनों साहित्यकार आ साहित्य प्रेमी लोकनि उपस्थित छलाह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि mithilachappter.com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।